नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। एखन हमसभ देखब यू जी सी नेट जून 2012 के प्रीवियस पेपर। एहिसँ पूर्व हमसभ 2004 ईस्वीसँ धऽ लऽ के 2011 ईस्वी तकके प्रीवियस पेपर देख चुकल छी। जे व्यक्ति नहि देखने छी तऽ आर एस मैथिली चैनलके वीडियोके लिस्टमे जाकऽ सभ वीडियोके देख सकै छी। प्रत्येक वर्षके प्रीवियस पेपरके प्रत्येक ऑप्शनके चर्चा करैत व्याख्या कयल गेल अछि। जँ अपने चैनलपर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ यू जी सी नेटसँ सम्बन्धित विभिन्न तरहके जानकारी मिलैत रहत। पेपर वनके लेल सेहो अनेक तरहके टॉपिकपर वीडियो उपलब्ध अछि आ आगाँ सेहो अनेक अध्ययन सामग्री सब उपलब्ध करायल जायत। तऽ अपने आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ यू जी सी नेटके तैयारी करबाकमे बहुत मदद मिलत। एहिमे कुल 50 प्रश्न अछि। जून 2012 के प्रीवियस पेपरमे हम एहिमे कुल 25 प्रश्नके चर्चा करब आओर बाँकी 25टा प्रश्न एहिसँ अगिला वीडियोमे आओत। तऽ हमसभ देखै छी प्रश्न संख्या 1सँ प्रत्येक प्रश्नके प्रत्येक ऑप्शन सहित चर्चा करैत हमसभ कुल 25टा प्रश्नके देखब। एहिमे प्रश्न संख्या 1मे अछि, भामती उपन्यास लिखने छथि। भामती उपन्यास अछि, एहि उपन्यासक लेखिका भऽ गेली उषा किरण खान। उषा किरण खानके 2010 ईस्वीमे भामती उपन्यासके लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ प्रश्न संख्या 1 के सही आंसर ऑप्शन ए। प्रश्न संख्या 2 मे अछि, शकुंतला महाकाव्य काव्यक रचयिता छथि। शकुंतला महाकाव्य अछि, एहिके लेखक भऽ गेला चंद्रभानु सिंह, ऑप्शन डी। प्रश्न संख्या 2 के सही आंसर ऑप्शन डी। चंद्रभानु सिंह के सेहो 2004 ईस्वी में चंद्रभानु सिंह के सेहो 2004 ईस्वी में शकुंतला महाकाव्य के लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। शकुंतला महाकाव्य कुल 9 सर्ग में लिखल गेल अछि। तऽ प्रश्न संख्या 2 के सही आंसर ऑप्शन डी। आगाँ देखब प्रश्न संख्या 3 अछि, ओकरा आंगनक बारहमासा नाटककार छथि। ओकरा आंगनाक बारहमासा नाटक अछि, एहिके नाटककार भऽ जेताह महेंद्र मलंगिया, ऑप्शन सी। प्रश्न संख्या 3 के सही आंसर ऑप्शन सी। आगाँ देखब प्रश्न संख्या 4 अछि, एकलव्य खंडकाव्य थिकनि। एकलव्य खंडकाव्य अछि, एहि खंडकाव्यक लेखक भऽ गेलाह अमरेंद्र मिश्र। एकलव्य खंडकाव्य थिकनि अमरेंद्र मिश्रक आ ई कुल 7 सर्गमे लिखल गेल अछि। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 5। प्रश्न संख्या 5 मे उचित वक्ता कथाकारक कथा संग्रहक रचयिता छथि। उचित वक्ता कथा संग्रहक रचयिता भऽ गेलाह गंगेश गुंजन, ऑप्शन ए। गंगेश गुंजन जी के उचित वक्ता कथा संग्रह के लेल साहित्य अकादमी पुरस्कार 1994 ईस्वी में मिल चुकल छनि। उचित वक्ता कथा संग्रह के लेल 1994 ईस्वी के साहित्य अकादमी पुरस्कार गंगेश गुंजन के मिल चुकल छनि। तऽ प्रश्न संख्या 5 के सही आंसर ऑप्शन ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 6। प्रश्न संख्या 6 में अछि, अपक्षक कवि छथि। अपक्ष कविता संग्रह अछि, एहि कविता संग्रह के लेखक भऽ गेलाह उदय चंद्र झा विनोद। उदय चंद्र झा विनोद जी के अपक्ष कथा कविता संग्रह के लेल 2011 के साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ प्रश्न संख्या 6 के सही आंसर ऑप्शन सी। आगे देखब प्रश्न संख्या 7। प्रश्न संख्या 7 में अछि, आधुनिक मैथिली साहित्यक पृष्ठभूमि लिखने छथि। आधुनिक मैथिली साहित्यक पृष्ठभूमि के लेखक भऽ गेलाह अमरनाथ झा। पोथी अछि आधुनिक मैथिली साहित्यक पृष्ठभूमि, एकर लेखक भऽ गेलाह अमरनाथ झा। एहि समालोचनाक पोथी अछि। प्रश्न संख्या 7 के सही आंसर ऑप्शन डी। प्रश्न संख्या 8 देखब। प्रश्न संख्या 8 में अछि, ब्रज किशोर वर्मा मणिपद्मक साहित्य अकादमी पुरस्कृत पोथी थिक। ब्रज किशोर वर्मा जी के साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पोथी भऽ गेल नयिका बनिजारा। नयिका बनिजारा के लेल हुनका 1973 ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि आ नयिका बनिजारा उपन्यास अछि। राय रणपाल, लोरिक विजय, लवहरि कुशहरि सेहो उपन्यास अछि। एकर लेखक छथि मणिपद्म जी। मुदा हुनक नयिका बनिजारा उपन्यास के लेल 1973 ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। प्रश्न संख्या 9 देखब। प्रश्न संख्या 9 में अछि, सुभद्र झा लिखने छथि। सुभद्र झा कोन पोथी लिखने छथि? तऽ भऽ जायत नातिक पत्रक उत्तर। सुभद्र झा द्वारा लिखल पोथी अछि नातिक पत्रक उत्तर, ऑप्शन ए। एहि पोथीके लेल हुनका साहित्य अकादमी पुरस्कार 1986सँ सम्मानित कयल गेल छनि। नातिक पत्रक उत्तर एकटा निबंध संग्रह अछि आ एकर लेखक भऽ गेला सुभद्र झा। एहिके लेल हुनका 1986मे साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। ऑप्शन बी मे अछि दू पत्र। दू पत्र उपन्यास अछि, एकर लेखक छथि उपेंद्र नाथ झा व्यास। आ पाँच पत्र ऑप्शन सी मे अछि, एकर ई कथा अछि, कथाके लेखक छथि हरिमोहन झा। आओर पुत्रीक नाम पिताक पत्र ई इंग्लिशके अछि जे नेहरू जी द्वारा लिखल इंदिरा गांधीके पत्र अछि, एहिके मैथिली अनुवाद कयल गेल अछि। पुत्रीक नाम पिताक पत्र। तऽ प्रश्न संख्या 9 के सही आंसर ऑप्शन ए नातिक पत्रक उत्तर भऽ गेल सुभद्र झा द्वारा। प्रश्न संख्या 10 मे अछि सामाक पौती अछि। सामाक पौती कथा संग्रह अछि, एहिके लेल हुनका गोविन्द झाके गोविन्द झा द्वारा लिखल गेल अछि आओर गोविन्द झाके 1993 ईस्वीमे समाक पौती कथा संग्रहके लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ प्रश्न संख्या 10 के सही आंसर ऑप्शन बी। आगाँ देखब प्रश्न संख्या 11। 11 मे अछि हंसराज नामसँ प्रसिद्ध छथि। हंसराज उपनाम किनकर छनि? तऽ भऽ जायत मंत्रनाथ झाके। मंत्रनाथ झाक उपनाम हंसराज सेहो छनि। तऽ प्रश्न संख्या 11 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन ए। ऑप्शन बी मे अछि रामानंद लाल दास। रामानंद लाल दास के उपनाम छनि रेणु आओर अनंत बिहारी लाल दास के उपनाम भऽ गेलनि इंदु। अनंत बिहारी लाल दास इंदु आ गौरी शंकर प्रसाद श्रीवास्तव जी के उपनाम भऽ गेलनि सोमदेव। तऽ प्रश्न संख्या 11 के सही आंसर ऑप्शन ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 12 मे अछि कवि चूड़ामणि नामे जानल जाइत छथि। कवि चूड़ामणि नामे जानल जाइत छथि काशीकांत मिश्र मधुप, ऑप्शन सी। प्रश्न संख्या 12 के सही आंसर ऑप्शन सी कवि चूड़ामणि उपनाम से जानल जाइत छथि काशीकांत मिश्र मधुप। ऑप्शन ए मे अछि बद्रीनाथ झा उपनाम भऽ गेलनि कवि शेखर और काशीनाथ ठाकुर के उपनाम भऽ गेलनि कलेश और वैद्यनाथ मलिक विधु। प्रश्न संख्या 12 के सही आंसर कवि चूड़ामणि उपनाम छनि काशीकांत मिश्र मधुप जी के। आगाँ देखब प्रश्न संख्या 13 मे अछि घर बाहर प्रकाशित होइत अछि। घर बाहर पत्रिका अछि, एहि पत्रिका के प्रकाशन होइत अछि पटनासँ। घर बाहर पत्रिका के प्रकाशन होइत अछि पटनासँ। ई एकटा त्रैमासिक पत्रिका अछि जे 3 मास पर बहराइत अछि आ एकर प्रकाशन प्रारंभ भेल छल 2001 ईस्वीमे। एकर वर्तमान सम्पादक छथि बासुकीनाथ झा आ रमानंद झा रमन। रमानंद झा रमन और बासुकीनाथ झा घर बाहर पत्रिका के सम्पादक। पत्र पत्रिका पर सेहो वीडियो सब चैनल पर उपलब्ध अछि, जब अपने नहि देखने छी तऽ प्रत्येक पत्रिका के डिटेल से जाके देख सकै छी। आगाँ देखब हमसब प्रश्न संख्या 14। प्रश्न संख्या 14 मे अछि मैथिली शोध पत्रिका प्रकाशित होइत अछि। मैथिली नामक एकटा शोध पत्रिका अछि, एकर प्रकाशन होइत अछि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयसँ। मैथिली नामक शोध पत्रिका के प्रकाशन होइत अछि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयसँ। और बी आर ए बिहार विश्वविद्यालयसँ प्रकाशित होइत अछि कोसा नामक शोध पत्रिका। तिलका माझी भागलपुर विश्वविद्यालयसँ प्रकाशित होइत अछि शोधार्थी नामक शोध पत्रिका। पत्र पत्रिका पर सेहो डिटेल से वीडियो अछि, चैनल पर जाके देख ली। आगाँ अछि प्रश्न संख्या 15 में यात्रीक जन्म वर्ष थिकनि। वैद्यनाथ मिश्र यात्री जी के जन्म वर्ष भऽ जायत 1911 ईस्वी में आ हुनक निधन भऽ गेलनि 1998 ईस्वी में। वैद्यनाथ मिश्र यात्री जी के जन्म वर्ष 1911 आ हुनक निधन वर्ष 1998। तऽ प्रश्न संख्या 15 के सही आंसर ऑप्शन सी। आगाँ देखब प्रश्न संख्या 16। प्रश्न संख्या 16 में अछि प्रज्वलित प्रज्ञाक अनुवादक छथि। प्रज्वलित प्रज्ञा अनुवाद अछि, एकर अनुवादक छथि नित्यानंद लाल दास, ऑप्शन बी। नित्यानंद लाल दास जी के प्रज्वलित प्रज्ञा अनुवाद के लेल साहित्य अकादमीक अनुवाद पुरस्कार 2010 सँ सेहो सम्मानित कयल गेल छनि। प्रज्वलित प्रज्ञा एकटा निबंध संग्रह अछि जे अंग्रेजी में लिखल छल, एकर मैथिली अनुवाद कयल गेल अछि नित्यानंद लाल दास द्वारा। आ एहिके लेल हुनका साहित्य अकादमीक अनुवाद पुरस्कार सेहो 2010 ईस्वी में मिल चुकल छनि। आगाँ देखब प्रश्न संख्या 17 में अछि विविधा पर पुरस्कार प्राप्त कयने छथि। विविधा पोथी अछि एकटा निबंध संग्रह, एहिके लेल 1992 ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि भीमनाथ झा के। तऽ प्रश्न संख्या 17 के सही आंसर ऑप्शन डी। विविधा निबंध संग्रह के लेल भीमनाथ झा जी के साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि 1992 ईस्वी में। तऽ प्रश्न संख्या 17 के सही आंसर ऑप्शन डी। आगाँ देखब 18। प्रश्न संख्या 18 अछि, मंत्रेश्वर झा पुरस्कृत भेल छथि। मंत्रेश्वर झा के कोन पुरस्कार मिलल छनि? तऽ साहित्य अकादमी पुरस्कार। साहित्य अकादमी पुरस्कार 2008 वाला मिल चुकल छनि हुनका कतेक डायरी पर संस्मरण के लेल। मंत्रेश्वर झा जी के साहित्य अकादमी पुरस्कार 2008 मिल चुकल छनि कतेक डायरी पर संस्मरण के लेल। तऽ प्रश्न संख्या 18 के सही आंसर ऑप्शन सी। प्रश्न संख्या 19 देखब। प्रश्न संख्या 19 में दोहा कोश थिक। दोहा कोश भऽ जायत सिद्ध साहित्य। दोहा कोश सिद्ध साहित्य अछि आ एकटा मैथिली साहित्यक आदिकालीन अध्ययन सामग्रीमे अबैत अछि दोहा कोश। तऽ प्रश्न संख्या 19 के सही आंसर ऑप्शन सी। प्रश्न संख्या 20 में अछि वर्ण रत्नाकर विभाजित अछि। वर्ण रत्नाकर के विभाजित कयल गेल अछि कल्लोल में। ई कुल 8 कल्लोल में बाँटल गेल अछि वर्ण रत्नाकर। पल्लव में बाँटल अछि कीर्तिलता और कीर्ति पताका। परिच्छेद में बाँटल अछि पुरुष परीक्षा। तो पूछि रहल अछि वर्ण रत्नाकर के बारे में, तो ई बाँटल अछि कल्लोल में। प्रश्न संख्या 20 के सही आंसर ऑप्शन ए। प्रश्न संख्या 21 में अछि विद्यापति बिस्फी ग्राम प्राप्त कयलनि। विद्यापति बिस्फी ग्राम प्राप्त कयलनि शिव सिंहसँ। महाराजा शिव सिंह प्रसन्न भऽ के विद्यापतिके हुनक गाम बिस्फी हुनका दान स्वरूप दऽ देने रहथिन। तऽ प्रश्न संख्या 21 के सही आंसर ऑप्शन डी। प्रश्न संख्या 22 में अछि राम विजय थिक। राम विजय अंकिया नाटक अछि। राम विजय शंकरदेव द्वारा लिखल अंकिया नाटक अछि। ई मध्यकालीन अध्ययन सामग्री में अबैत अछि। राम विजय असम के लेखक छलथि। अंकिया नाटक का लिखेवाला शंकरदेव। तऽ प्रश्न संख्या 22 के सही आंसर ऑप्शन सी। 23 में देखब कमल नायक छथि। कमल जे छथि कोन उपन्यासक नायक भऽ जायत? भऽ जायत मधुश्रावणी में। मधुश्रावणी में कमल नामक नायक अछि। एहिके लेखक भऽ जायत शैलेन्द्र मोहन झा। मधुश्रावणी उपन्यासक लेखक शैलेन्द्र मोहन झा, एहिमे नायक अछि कमल। और कन्यादान उपन्यासक लेखक हरिमोहन झा। विदागरी उपन्यासक लेखक चंद्रनाथ मिश्र अमर। और भलमानुष उपन्यासक लेखक छथि योगानंद झा। तऽ प्रश्न संख्या 23 में पूछि रहल अछि कमल नायक भऽ जायत मधुश्रावणी में। आगाँ देखब 24। प्रश्न संख्या 24 में अछि चूड़ा दही चिन्नी संग्रहित अछि। चूड़ा दही चिन्नी कथा अछि। ई कथा संग्रह अछि खट्टर ककाक तरंग। खट्टर ककाक तरंग में संग्रहित अछि। तऽ प्रश्न संख्या 24 के सही आंसर होयत ऑप्शन डी। चूड़ा दही चिन्नी संग्रहित भऽ गेल खट्टर ककाक तरंग में। आ खट्टर प्रणमय देवता, रंगशाला, चरचरी, खट्टर कका तरंग सबके लेखक भऽ जेता हरिमोहन झा। चूड़ा दही चिन्नी संग्रहित अछि खट्टर ककाक तरंग में ऑप्शन डी। प्रश्न संख्या 25 में कीर्तिलताक भाषा थिक। कीर्तिलता विद्यापति द्वारा लिखल गेल अछि। एकर भाषा भऽ जायत अवहट्ठ। कीर्तिलता विद्यापति द्वारा लिखल अवहट्ठ रचना अछि। अवहट्ठ भाषामे लिखल गेल अछि। एहिमे राजा कीर्ति सिंहक यशगान के वर्णन कयल गेल अछि। तऽ एहिमे एखन हमसब कुल 25टा प्रश्न देखलहुँ। वीडियो आओर ज्यादा पैघ भऽ जायत तऽ अपलोड नहि भऽ सकत। एखन गाममे छी तैँ 25 धरि देखलहुँ हमसब। आगाँके कुल 25टा प्रश्न अगिला वीडियोमे देखब। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। जे वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक आ शेयर करी आ कमेंट कऽ के बताबी जे केहन लागल। आओर कोनो वीडियो पर वीडियो चाही टॉपिक पर तऽ हम लऽ के आयब। कमेंट कऽ के अवश्य बताबी। वीडियो नीक लागल हुए तऽ एहिके शेयर सेहो करी आ जँ सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब करी, जाहिसँ यू सी नेटसँ सम्बन्धित विभिन्न तरहके अध्ययन सामग्री भेटैत रहत। बहुत बहुत धन्यवाद।